एकरा बेचिए देबै गा। ओना तऽ नहि तऽ ओना तऽ हेतै ने तऽ कोनो ने कोनो सूत्र तऽ लगबैए पड़तै। बाप रे बाप, महकतो छै गा। अरे बाप रे बाप, पूरा महकियो रहल छै। बाप रे बाप। बाप रे बाप रे, एकरा तऽ बेचनाइ जरूरी छै गा। आ नहि बेचबै तऽ ओना काम चलतै, लेकिन कोनो ने कोनो सूत्र लगबे पड़तै गा। हे यौ, कतऽ जा रहल छियै बकरी के लए के यौ? नहि बुझै छियै, एकरा बेचै लए जा रहल छियै गा। बेचै लए? हँ। से के बेचै लए जा रहल छियै यौ? जोत के ने खाइ छै ने, बुझलियै? ई बकरी के पीछा देखै छियै हम सुखा के लकड़ी भेल जा रहल छी गा। पेट हमर बढ़ल जा रहल छै गा। बकरी ठीक नहि है एकर मतलब? नहि, ओकर बुता जोड़े पड़ै छै ने। ई जानै छियै, एकर बात नहि कहियौ। एकर खासियत अहाँके पता यऽ? की सब छै खासियत एकर? एक बेर में 13 गो बच्चा दै छै। ओ 13 गो बच्चा दै छै? हँ। गाभिन छै यौ? अरे बाप, गाभिन जाके पता नहि लागै यौ। कते दिन में बच्चा दए देती? मात्र लए जेबै आ ई पक्ष से जे उ पक्ष आयत गा, जरिया नरिया बुझै छियै ने? हँ, बोलू। बस बच्चा दए देत गा। और जानै छियै, एकरा बकरी नहि कहियो। बकरी छियै तऽ बकरी नहि कहबै एकरा? अरे बाप रे भाई, साक्षात लक्ष्मी छियै। आ, लक्ष्मी छियै? लक्ष्मी छियै। एक बेर में 13-13 गो बच्चा दै छै गा। यौ, तब तऽ बढ़िया छै यौ। आय बकरी तब अच्छा है ई तब। अहाँ जानै छियै, एकर तऽ प्रशंसा बड़ा बड़ा बाजार में लए रहल छै सेठ सबके। ई बकरी के? तब 13 गो बच्चा साधारण छै? वाह, हम पहली बार सुनलहुँ यौ, ई बकरी 13 गो बच्चा दै छै एके बेर में। एना एना कहै छी। हँ, बोलू। लए जेबै ने, पूरा माले माल भए जेबै। हाँ? साक्षात लक्ष्मी छियै ई हमर गा। है, बकरी छै तऽ लक्ष्मी छियै। आ ओमे गाभिन छै गा। 5-6 दिन में बच्चा दए देतै? हँ, आराम से गा। दामो आब बेसी नहि लागत। कते दाम राखने छियै एकर? एकर से कुछ लेरो वाली के याद रखना चाही। कते दाम राखलियै? एकर 21,000 टका लागत अहाँके गा। है, 21,000 के बकरी छै ई? बुर्बक आदमी कहे का, एहन तऽ बातो ने बोलिए तू गा। दिमाग तोहर खराब छै की? 13 गो बकरी बच्चा दै छै गा। ओ 13 गो तऽ बच्चा दै छै, से में 21,000 फिर भी बहुत ज्यादा छै। कहाँ बेसी भेलै गा? बहुत ज्यादा भेलै, बकरी ने छियै यौ, बकरी के। एने सुनो ने, अरे विशेष हेतै तऽ तू 1,000 टका कम दए दिहा गा। नहि नहि, और कम करू। हम तोरा चलते डला वाली से मारि खेबै। नहि नहि देबो तोरा, जा नहि मिलतौ गा। बकरी लाइए लैमे फायदा छै, छै तऽ महगा लेकिन। आ हमर ई लक्ष्मी छियै, कहै छै गा। बाप रे बाप, एकरा केना हम। ए, केतना कहलियै रे यहाँ? केतना कहलियै? 21,000 बतेलियै, 21,000। आ चलू 20,000 में हमरा दए दिअ ई। 20,000 में दए दिअ। रुकू ने, कनिटा सोचैयो के मौका मिलना चाही। की हेतै जानबै कि 1,000 1000 के ने बात छै, कुछ हमरो ने रहना चाही। ई जोरिया पग में बच्चा दैये देतै गा, तू कह के 1,000 कम कर देला। हाँ, तऽ चलो कोई बात नहीं छै गा। चलू तब तऽ। चलो 20,000 ठीक ना? हाँ ठीक है, दए दिअ। आ हमर कनिया तऽ खुश भए जेतै। क्या कीजिएगा आप, दीजिए ना हमको, बुझते नहीं बात कर। गिनलियै कहाँ यौ? गिनले गिनल छै, हमर अकाउंट नंबर अहाँ लिख लिअ। छोड़ू, की लिखबै अकाउंट नंबर? आइ तऽ हमर कनिया खुश भए जेतै। वाह, एक बेर में 13 गो बच्चा दै छै। चलो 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 चलो। हे यौ, हे देखियौ, बकरी लाबलहुँ यऽ। केतना में लाबलियै बकरी? अरे हे देखै छियै, बकरी लाबलहुँ यऽ। छै ने बढ़िया बकरी? हो, हमरा नहि बुझबै बढ़िया। कते में लावलियै बकरी? अरे कमे में भेलै है। तैयो 25,000 टका कह रहे बकरी के। बाप रे बाप रे बा, ई बकरी के 25,000? 20,000 में ले लिए है। 20,000 ई बुढ़िया बकरी के? अरे माथा किया भारी पड़े है यहाँ के। एकर खूबी जानबै ना मन गदगद भए जाए। की खूबी छै बकरी में? एक बेर में ई 13 गो बच्चा दै छै। 13 गो बच्चा? आ गाभिन छै। ई जे अन्हरिया पोखेतै ने ओहिमे बच्चा दए देतै। अन्हरिया में दए देतै बच्चा? निमिर छै कि 13 गो बच्चा दए? हाँ यो कहलकै, यो कहलकै कि 13 गो बच्चा दै छै। आ और जानै छियै एहिमे खूबी की छै? कहलकै एकरा बकरी नहि कहियौ, ई लक्ष्मी छियै। जे घर में जाइ छै ने सुख संपत्ति रहै छै। तऽ लेने चलू। हाँ? लेने चलू ने तऽ। ठीक भेलै ने बढ़िया? हाँ, बढ़िया छै। हे यौ, ई की भए गेलै यौ? कहै रहियै इंजोरिया में बिया जेतै बकरी, तऽ इंजोरिया तऽ चलि गेलै, अन्हरियो चलि गेलै, इंजोरियो आबि गेलै। हे यौ, अन्हरियो सही कहलियै, अन्हरियो बीत गेलै, इंजोरियो बीत गेलै। आ बकरी बच्चा देने छै नहिये ने। जाके 20,000 टका जाके वहाँ उड़ा एलै, फेक एलै बुढ़िया बकरी उठा के। अरे हमे किया ने, हमरा तऽ कहलकै कि बच्चा दए देतै अन्हरिया पख में ई छै। कम से कम हमरो ने पूछ लेतियै। अहे सही पूछलिए तऽ हम यहाँ से नहीं है। ओतेक दिमाग काम नहि ने करलकै, ठेकलकै लागै छै। चौपट भए गेलै बकरी के लाबि के, चौपट कए देलकै। लक्ष्मी छै, 13 गो बच्चा देतै, यहाँ तऽ एको गो पापड़। 20,000 टका पानि में चलि गेलै। गेलै ने तब। एकर दाम छै 20,000। हाँ, 400 टका भी बकरी नहि बिकतै। दिमाग छै कि नहि छै? नहि रहै दिमाग तऽ हमरा से दिमाग लए लेतियै। हाँ, केहन भोथरस दुल्हा हाथ लागि गेल यऽ, कम से कम हमरो से पूछि लेतियै। ई बकरी के दामो नहि छै। हमरा तऽ पहली बार ठकलक यऽ। पहली बार, सबसे पूर्वक यहाँ छियै। हमरा एहन तेज कनिया नहि मिलतै, यहाँ गुजरो नहि हेतै। ई बात तऽ सहिए कहलियै। अरे जब गलती भए जाइ छै ने तऽ कोइ भी रबारि के बोलै छै। आ पहली बार हमरा से गलती भेलै तऽ यहाँ बहुत छै रबारि के बोलि रहल छियै हमरा पर छै। तऽ बोलबै किए ने? 20,000 के मायने छै की? आब की करबै तब? आब जब ठकाइए गेलियै, आब धैर्य धारण क्या करब? हमरे न नहि करू। हमे ओकरा पहचानै छियै, ओकर घर देखने छियै। ओकर जब तक हम बदला नहि लेबै ने हमरा दिल में चैन नहि एतै। चिंता नहि हेतै बतबू तऽ, किए ने चिंता हेतै? 20,000 के बात छै। अरे ई बुढ़िया बकरी उठा लावलकै, 400 में बकरी बिकतै? हाँ, चिंता नहि 13 गो करू। बच्चा देतै, यहाँ एको गो बापत छै। अरे चिंता नहि करू, हम ओकर बदला लेबै अभी। बदला की लेबै? हम यहाँ जाइ छियै। भाय कतै छै? ओकर घर देखलियै हम अभी। जा, सब कुछ देलकै, नंबर लिख के देलकै यौ। जा रहल छियै हम ओकरे पास के। अहाँ सब देखे रहियै पवन सनैया म्यूजिक यूट्यूब चैनल के द्वारा मैथिली कॉमेडी। अहाँ सब पवन सनैया यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करबै, ई कॉमेडी के लाइक भी करबै, शेयर करना नहीं भूलबै। धन्यवाद।